मौका केकरा केकरा समझिए ए ए ए कोनो कर्म के नहीं मालिक एकरा हटाओ तसा ई रहत तो हम काम कर के दी छी हम सही से काम कर। की करे मौका हम कथी के पैसा सब दिन पैसा लेके आवे चले आ यहाँ उठी सामान देली तो अहाँ जानब ना एक दीवाना तेरे याद में आहें भरता है याद में आहें भरता है लिख कर तेरा नाम जमी पे उसको सजदे करता है उसको सजदे करता है ओ, कथी सुनै छै जो सामान सब छीटल हौ साफ कर एगो तऽ बहिरे है आ एगो बौके है ए भैया इधर सुन हाँ मालिक इधर सुनू सामान सब छीटल है से सब सही कर हाँ वो तो बड़का हरामी है हरामी ही वो हरामी है वह सही से समझा के ठीक करा ना सर सर समाज के कथी करी हम सामान सबके सही से कहीं लगावे लागी रेक में हाँ ए ऊ जे करी से करू हाँ हाँ उ जे करे छै से सही से कर चुप ए कर छै बुझ गेली हम दिमाग खराब कर दिया हमरा भार बौका रहे खाली मारते हमरा ले दारी हम बुझी छी हम बजै छी तऽ हम सुनै नहि छियै बुझ गेली ले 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 हेलो मालिक कऽ लेली हम ठीक है सामान सही ले ले अच्छा ठीक है और सब देख केना की है से सब बुझै छी हम मारि खाली मारि मारि के मालिक रहे हमरा खाली मारते एक दिन नहीं धऽ देबै नहीं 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 मारे के है एक दिन हम धऽ देबै कह दै छी मालिक नहीं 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 मारे के है गाड़ल के मालिक के मारि के गाड़ि देबै ना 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 नहीं मारे के ए भैया तू खाली उल्टा सुनै छै मारे के नहीं गारे के नहीं समझावे के है अहाँ मालिक कथी कहै छी हम बुझि नहि छी हम बुझि गेलै हमरा खाली काम करऽ के है बौका एकरा केना समझी एकरा केना समझी ए ए ए कोनो कर्म के नहीं मालिक एकरा हटाओ तसा ई रहत तो हम काम कर के दी छी हम सही से काम कर। की करे करे मौका हमरा सर पर एक जले सर सामान के अच्छा से रत तोरी का भोर भऽ गेलै आ सामानो सब नहि लियाल है जाइ छियै मालिके के दोकान पर आइ उधारी देतै कि नहि देतै बुझाइए समस्ये के घर मुदा नहि नहि कोनो बात आइ उधारी नहि देतै तऽ गोर तोर लागि लेबै आ कहबै जे एक दिन के बाद ढौआ दऽ देब आ तैयो प्रयास करै छियै मुदा बुझाइ ही मालिक उधारी तऽ नहि देतै लेकिन तैयो आब एक बेर प्रयास करै छी देखै छी मालिक दै कि नहि दै मालिक ये मालिक नहीं, की हाल नहीं, समाचार है मालिक मालिक बुझे वो नहीं करे है करू बौको से परेशान छी बहिरो से परेशान छी एगो नेंगरो आ गेलै आ की करू हम हे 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 भगवान कथी करू मालिक ये मालिक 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 बजबो नहीं करे है बुझाई बड कैस के पिताले रे की बाजू देखै छी नहि दूगो हमरा मे कपूत छै एगो बहिरा छै बौका छै की करू हम रो बौका ई के हो रो ए ई तऽ फेर चले ले मालिक फेर उधारे लेती खाली मायरे करा पड़े पागल दुकान के बेचा दे तो फेर चले हाँ हाँ कनि मनि सामान लेबै केकरा तो हराम करबो हँ केकरा ए सामान लेबै तऽ हराम करबो सामान लेते ना हाँ सामान लेबै कनिका कम सुनै छियै मालूम छौ ने अरे कनिका कम सुनै छियै अरे तोरी के बौका है की समाचार मालिक कही की की हराम, की हराम मालिक मार दे बिहार। हराम हराम नहीं कहले, कहले की समाचार है तो तो बाते नहीं बुझी छो। फेरू कही हराम। ए बौक बता है नहीं सुनिए बहिरा भैया। नहीं। ए बौक बता है तै दुआरे वाला। चुप सब चुप, परेशान कर देने छै सब हमरा। मालिक एकरा को 5000 रुपया उधारी है। 5000 बाकी भ गेलै। 10000 नहीं, 5000। 5000 बाकी है। 5000 बाकी है, 5000। पाँच, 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 पाँच। बाहिर है नहीं सुनाई है, पाँच है 4200 रुपया है, 5000 केना भ गेलै? 5000 बाकी ए, है, 4200 रुपया है तो 5000 भ गेलै। बंदा को भी देखा है। आय। ना, ना, पाँच। 4200 कहली, 4200। मालिक है, आ हमरा मशीन नहीं किन दै छी कान में सुनै वाला, मालूम है? मशीन किन दू, नहीं तो ना हेतै, हम नहीं सुनै छी कुछो। एक दिन हमरा कहल कि चॉकलेट दिया, चॉकलेट, चॉकलेट, हम बिस्कुट दऽ देलियै। गड़बड़ हो जाए हमरा। बाकी नहीं दिए के एकरा, बहुत पैसा बाकी है पहिलका। एक के दू सौ के आरो देबा, काल दऽ देबो ढौआ। ना, ना, बाकी ना दिए के एक के है। दू सौ के आरो लेबा, बात बुझे ना? ना, बाकी नहीं दिए के है। 2000 के और सामान लेती हूँ। नहीं, नहीं, 200 के मात्र कहलिए। पकड़, पकड़। अच्छा। पकड़, पकड़, पकड़। या, या तो या। या, जाय नहीं देबो आब। आप ढौआ नहीं देली तो बुझाइए बंधक के पड़त। बंधक की? आ, बुझाइए। आ महाजन धऽ लेलकै। धऽ कथी लेलकै तोरा? ए, बैठल आ, कुर्सियो बड़ बढ़िया देने रे तोरी के। जा, सुनबे नहीं करै छी तऽ। ए, कुर्सियो बड़ निमन हो। अहिए बैठ छी। खियाबऽ तऽ पड़तै। हम सब कनी बैस के जा, बैस। हाँ, खियाबऽ तऽ पड़तै मालिके के किने। एते सामान है, कुछो ने कुछो हाथ लगबे करतै। ओकरा खास लगतै। ए, हाथ लगतै, सामान सब है, ले जल्दी खाइ ले तो वह कुरकुरे है, बिस्कुट है, वह फेंटा है, बहुते सामान है खाइ ला। धरो ना मालिक कते दिन धरते। एहन होती कि मालिक अपने थाकि जेतै या कहतै ले छोड़ि दै छियौ। एकरा फंसै छी हमरा समझ में। तू हमरा मालिक के फंसेबी? हम कोनो कहलिए उधारी नहीं, मतलब ढौआ नहीं देबै। एगो बहिरा है, एगो बौका है। आब दोसर हमरा कोनो उपाय नहीं बुझाइए। आब कनिए के फोन करऽ पड़तै। मोबाइल निकालै छियै आ ओकरे फोन करै छियै, ओकरा कहबै जे सामान खैलियै अहाँ सब आ ढौआ नहीं देबऽ सकलियै तऽ देखियौ जे पकड़ि लेलक। ए, ए, छोड़। बुझलियै ने? ए, ए। आ फोन करही पड़तै बुझाइए। लगलै फोन, लगलै फोन बुझाइए। हेलो, ए, हमरा घेर लेने है, आउ ना, दोकान के ढौआ बाकी है, से ढौआ घेर, ढौआ नहीं दै छियै तहि ला हमरा घेर लेने है, आउ जल्दी से। हाँ, आउ, ठीक है, रखै छी। खसै छी? देखू तऽ बैसल छै, कतऽ खसै छी? खसै नहि छी, कहलकै अबै छी। देखिए, हमरा एगो बात समझ में नहीं आबै। ई है अइला, ई कतऽ जेतै? तऽ एकदम बुझ, एहि बेर बुझलियौ हम बौका तोरा। आब हम ई बात बुझि गेलियौ कि तोहर मुँह मात्रे खराब हो, तोहर दिमाग छै। एकर घर वाली अभी एकर ताकत भऽ गेलै पकड़ऽ के हिम्मत देखै छी हम। पकड़ऽ वाला। हमरा घर वाला के पकड़ऽ के केकर हिम्मत भऽ गेल ग? केकर हिम्मत भऽ गेल ग हमरा घर वाला के पकड़ऽ के? के छी अहाँ? के छी से नहि देखै छियै? कथिए? कथी लऽ कऽ पकड़ के रखने छियै? चिन्है छी कि नहि हमरा? बात बुझलियै हम। पैसा, कथी? पैसा। कथी पैसा? हाथी नहि, पैसा। कथी? हाथी हाथी करी यार, पैसा। पैसा मैडम, मैडम पैसा, हम बहिर छी, ओते नहि बाजू, पैसा, पैसा। कथी के पैसा बना हमरा बताउ ना। बुझलियै कि नहि बुझलियै? ई हमर भाय बहुत देखियौ, अहाँके घर वाला अबैया, बुझलियै? सब दिन के एगो दारू के खंभा लगलै, दारू, बुझलियै? ए बौका, तू कथी बाजै छै? बाजै के सुनऽ दे। या ये करे कथी या ये कर अहाँ कहू तऽ ओकर बात नहि बुझै छियै। कथी कहै? कथी छै बुझै छी? हे भगवान, सब पता है। एते बाहर दोकानो वाला बता छै दूल नांगर कुल खाना बक बता के सबके राखि लेने छी। कथी भेलैया? आय। कथी कर रहली सब? कथू नहीं कहे, कहियो कहियो किनका मेनका सामान लगेली बहुते ढुआ मम्मी। सामान कथी लगेली? जब पैसा लगाबै छलै तऽ कोन सामान लऽ गेली? कनि मनि बात बुझू ना, साँझ के खर्चा लऽ जाइ छलियै। साँझ के खर्चा कथी? बुझबे नहि करै छियै। हजमोला नहीं, हजमोला दिया नहीं कहू, हजमोला के रुपये देंगे? साँझ के खर्चा लऽ जाइ छलियै। ई करी साँझ के खर्चा, ऊ करी हजमुल्ला, ऊ कार्टून देखो, समझ में नहीं आवे। आवा कुछो नहीं, कुछो नहीं। ए चल उठ। आ जाय देती तब नहीं जाय। के नहीं जाए देते? निकलू ना। नहीं जाय दै है। रे बौका, कथी बजी है? कथी ये ये नहीं बुझै छी हम। नहीं जाय दै है, देखै छियै घेरने है। तब सब पे पे कैने हब उजार लो चुरकी पौका। हाँ। अब कते बढ़िया तऽ है एकर औंठी ई तऽ उहे तऽ है, तऽ कथी? हे एने आया करैत रहती। चलू अपना सब। हाँ। ए। कथी है? कथी है? मालिक। कथी बात है मालिक, कथी? एकरा लऽ के जायब ने तऽ हमहूँ सब चलि जायब मालिक, के बात बुझ। नहीं नहीं, लेके जाए के है, पैसा लिए के है। कथी के पैसा? सब दिन पैसा लेके आवे चले आ यहाँ उठी सामान देली तऽ अहाँ जानब ने। मतलब हम राशन के सामान के खाता खोल रही, दारू के नहीं। लाइसेंस दारुए दारुए सब ले गेल है और बिस्कुट ले गेल है, साबुन ले गेल है। देखियौ, अहाँ छी डेंजर तऽ हम दुनू भाई कम नहि छी, बुझलियै? हाँ, तऽ कथी करबै? देखबो का यहाँ कर छै मत्था नहीं सनका है। चल उठ। हाँ, चल। जाही नहीं दै है, देखिए घेरने है। अहाँ कहै छी चलू। हाँ, चलू ना, निकलू ना। जाय नहीं है। हाँ, चलू, हमही जाइ छी अब। अहाँ फरिया के आउ। क्या फाइट मारू तऽ ना कुत्ता तोड़ दे। अहाँ फरिया के आउ, हम जाइ छी। आइए बैठे जा। बेसी बक बक करे। मालिक, हम एक स्टाफ छी। जी। है। है। सामान अभी आदमी लिए तऽ पैसा लिए के काम है। है। ओकरा से हम सामान नहीं लेलिए तऽ अहाँ हमरा कहली जो 5000 रुपया तो दे, तऽ हम रखले जाय। बौका भाई, बर्तन मोजी, बर्तन मोजा, बुझलिए? होटल में हम झाड़ू लगाए, झाड़ू लगाए दुकान में।